अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी 2421 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल संबंधी समाचार सँ। बुध दिन थप 2421 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। 12,414 गोटे में कोरोना परीक्षण केला पर 2421 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जनौने अछि। कोरोना संक्रमण सँ थप 52 गोटे आ छूटल 29 गोटे क क कुल 81 गोटे के मृत्यु भेल मंत्रालय जनौने अछि। बुध दिन मात्रे 3558 गोटे कोरोना संक्रमण मुक्त भेल छथि। उपत्यकाक भक्तपुर में 57, ललितपुर में 94 आ काठमांडू में 346 क क कुल 497 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जनौने अछि। देशभरि सक्रिय संक्रमित के संख्या 50,520 रहल अछि, जाहि 47,246 गोटे होम आइसोलेशन में आ 3,234 गोटे क्वारेंटाइन में रहल अछि। जनता समाजवादी पार्टी नेपाल प्रदेश 2 के नेता सब केंद्र सरकारक 20 गोटे मंत्री के पद मुक्त केने सर्वोच्च अदालत के आदेश अप्रत्याशित रहल प्रतिक्रिया देने छनि। नवनियुक्त मंत्री सबके पद मुक्त कर मांग करैत परल रिट पर सुनवाई करैत सर्वोच्च उप प्रधानमंत्री द्वय राजेंद्र महतो आ रघुवीर महासेठ सहित 20 गोटे मंत्री के पद मुक्त क देलाक बाद जसपाक नेता सब में आक्रोश देखल जा रहल अछि। जसपा नेपाल प्रदेश 2 के सचेतक परमेश्वर शाह सर्वोच्च अदालत से भेल निर्णय अप्रत्याशित रहल दावी केने छनि। ओ कहलनि, सम्मानित सर्वोच्च अदालत के फैसला के तो स्वीकार करे पड़त, मुदा तैयो ई फैसला अप्रत्याशित अछि। हमरा सबके एना हैत कई बात में विश्वास नहीं छल। नेता शाह सर्वोच्च कानून अनुसार व्याख्या केलाक बादो राजनीतिक दल सब आगामी दिन में सेहो निरंतर राजनीति करत बात स्पष्ट रूप में जनता सेहो बुझि रहल बतौलनि। प्रदेश 2 में कार्यरत चिकित्सक तथा नर्स सबके आवश्यक पड़ल खंड में क्रिटिकल समय में रोग व्याधि संग लड़ऽ लेल देबऽ पड़बाक सेवा सबके विषय में प्रशिक्षण देल गेल अछि। जनकपुर धाम में सोमदिन से आयोजित 2 दिने प्रशिक्षण कार्यक्रम में मास्क के सही प्रयोग से लऽ कऽ वेंटिलेटर चलाबऽ वाला तथा क्रिटिकल कंडीशन में रोगी के इलाज करबाक नया पद्धति के बारे में सेवा भाव से काज करैत आयल प्रदेश नंबर 2 के विभिन्न अस्पतालक चिकित्सक तथा नर्स सबके प्रशिक्षण देल गेल अछि। प्रदेश नंबर 2 के 8टा जिला से सहभागी सब में 8टा चिकित्सक आ 8टा नर्स क क जम्मा 16 गोटे के संघीय सरकार के आयोजना में सिक्लेड मेन पावर तैयार कर सेवामुखी सोच क काज कर रहल अस्पतालक चिकित्सक सबके कैपेसिटी बिल्ड कर लेल 2 दुने प्रशिक्षण के आयोजना कयल गेल। प्रशिक्षक समेत रहल प्रादेशिक अस्पतालक जनकपुर धामक आईसीयू शाखा प्रमुख संजय यादव बतौलनि। नेपाल सरकार यूनिसेफ WHO के सहयोग में देशे भरि आयोजना कयल गेल प्रशिक्षण कार्यक्रम में आईसीयू में वेंटिलेटर चलेबाक, नर्सिंग केयर, रोगी के बचाव लगायत के विषय में तालिम देल गेल प्रशिक्षक यादव बतौलनि। एसेन्सियल क्रिटिकल केयर ट्रेनिङ भन्छौँ, जुन अहिले देशैभरि चलिरहेछ। नेपाल सरकार तथा हाम्रा विभिन्न दाताहरू जस्तो युनिसेफ, एफएचआई 360, डब्लुएचओहरूले पनि सपोर्ट गरिराख्नु भएको छ। यो कार्यक्रमको विशेष उद्देश्य भनेको अहिले त्यसैभरि कोभिड महामारीमा त्यसैभरि भेन्टिलेटर, आइसियुको एकदमै अवस्था खाँचो भएको र हामीसँग म्यान पावर नभएको, अहिले देशैभरि एनेस्थेसियोलोजिस्ट जसले चाहिँ आइसियु भेन्टिलेटरहरू चलाउनुहुन्छ उहाँहरू चाहिँ सबै ठाउँमा पुग्नु भएको छैन। आइसियुको बेड थप्यौँ, भेन्टिलेटर किन्यौँ, तर एउटा डाक्टर उत्पादन गर्न त हामीलाई लगभग 8 देखि 10 वर्ष 12 वर्ष लाग्छ। त्यो त एकछिनमा उत्पादन हुने चिज त होइन। तर हामीसँगै भएको सिस्टरहरू, डाक्टरहरू, मेडिकल अफसरहरू उहाँहरूलाई चाहिँ हामीले 2 दिने तालिम दिएर आइसियुमा कसरी भेन्टिलेटर कसरी चलाउने, सिपिआर कसरी, मुटु थिचेर कसरी बिरामीलाई बचाउने, त्यो सक हामी भन्छौँ, सक कसरी दिने, यो सबै सिकाएर 4टा बैच में संचालन कयल गेल प्रशिक्षण में प्रदेश भरि के सेवा भाव से संचालित अस्पतालक चिकित्सक तथा नर्स के उपस्थिति रहल छलनि। डॉक्टर यादव के अनुसार एहि किसिम के प्रशिक्षण के बढ़ावा देबऽ के लेल प्रदेश सरकार सेहो ध्यान देबऽ पड़बाक आवश्यकता रहल बतौलनि। प्रशिक्षण में प्रशिक्षक के रूप में प्रादेशिक अस्पताल जनकपुर धाम के इमरजेंसी शाखा प्रमुख डॉक्टर केडी दास के सेहो उपस्थिति रहल छलनि। जनता समाजवादी पार्टी नेपाल प्रदेश 2 के नेता सब सर्वोच्च अदालत के आदेश अप्रत्याशित रहल प्रतिक्रिया देने छनि। संसद विघटन आ चुनाव घोषणा बाद कयल गेल मंत्री परिषद विस्तार विरुद्ध पड़ल रिट में सुनवाई करैत सर्वोच्च मंत्री परिषद विस्तार बदर करैत अंतरिम आदेश देने अछि। नवनियुक्त मंत्री सबके पद मुक्त कर मांग करैत पड़ल रिट ऊपर सुनवाई करैत सर्वोच्च उप प्रधानमंत्री द्वय राजेंद्र महतो आ रघुवीर महासेठ सहित 20 गोटे मंत्री के पद मुक्त क देलाक बाद जसपाक नेता सब में असंतुष्टि आ आक्रोश देखल गेल। जसपा नेपाल प्रदेश 2 के प्रदेश सभा सदस्य उपेंद्र महतो सर्वोच्च अदालत से भेल निर्णय अप्रत्याशित रहल बतौने छनि। ओ कहलनि सर्वोच्च के फैसला के स्वीकार करऽ पड़ि रहलाक बादो ई फैसला अप्रत्याशित अछि। नेता महतो न्यायपालिका कार्यपालिका ऊपर हस्तक्षेप केने जिक्र केलनि। ओ सर्वोच्च के ई निर्णय अंतिम निर्णय रहला सँ अखने सब बात हड़बड़ी में कहब नहि मिलत समेत बतौलनि। ओ अपना एहि के सामान्य रूप में लेने प्रतिक्रिया देने छनि। संसद विघटन क क चुनाव घोषणा पश्चात कयल गेल मंत्री परिषद विस्तार विरुद्ध पड़ल रिट में सर्वोच्च मंगल दिन देने अंतरिम आदेश कानूनी तौर सँ सही भेल राजनीति विश्लेषक डॉक्टर सुरेंद्र लाभ बतौने छनि। एक दिस संसद विघटन क क चुनाव घोषणा करब आ दोसर दिस काज चलाऊ सरकार मंत्री परिषद विस्तार करब ई कोना क न्याय संग भऽ सकैत अछि ओ प्रश्न केलथि। फेर अखन के सरकार अल्पमत में पड़ि चुकला से सेहो सर्वोच्च के ई आदेश ठीक भेल लाभ दावी केलथि। मुदा ई आदेश मधेश केंद्रित दल सँ मंत्री बनल सबके राजनीतिक चरित्र ऊपर प्रश्न चिन्ह खाड़ भेल अछि। लाभ कहलनि जसपा महंत ठाकुर पक्षक नेता सबके सब बातक पूर्व जानकारी भेलाक बादो सरकार में सहभागी हैब हुनका सबक पैघ कमजोरी अछि। ओ जसपा सरकार में सहभागी हेबाक समय में मधेश में बहुत टीका टिप्पणी भेल बतौलथि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी एकीकृत नाम से निर्वाचन आयोग में पार्टी दर्ता कयल गेल अछि। 30 जेठ में बैसल आयोग के निर्णय अनुसार पार्टी दर्ता कयल गेल अछि। दल दर्ता के प्रमाण पत्र अध्यक्ष जीवन राय बुधदिन बुझने छथि। ई पार्टी कलम चुनाव चिन्ह लेने अछि। अध्यक्ष राय अलग राजनीतिक अस्तित्व सहित दर्ता कयल गेल पार्टी के कोनो पार्टी संग जोड़ऽ नहि मिलबाक बतौलनि। नेपालक कम्युनिस्ट आंदोलन के एकीकृत आ सशक्त बनाबऽ ई पार्टी गठन भेल राय कहलथि। राजधानी में निषेधाज्ञा किछु सहज भेल संगे चहल पहल बढ़ऽ लागल अछि। जारी निषेधाज्ञा के किछु सहज बनेबाक निर्णय केने संगे बुधदिन राजधानी में चहल पहल बढ़ल देखल गेल अछि। काठमांडू, ललितपुर आ भक्तपुर के प्रमुख जिला अधिकारी सबके रवि दिन के बैसार से निषेधाज्ञा सहज बनाओल जेबाक निर्णय केने छल। डिपार्टमेंट स्टोर, शॉपिंग मॉल लगायत संचालन करऽ पाबऽ सकलाक बाद व्यवसायी सबके किछु राहत भेटल अछि। निजी सवारी तथा टैक्सी में जोर बिजोर प्रणाली लागू कयल गेल अछि। जोर गतेक दिन जोर नंबर आ बिजोर गतेक दिन बिजोर नंबर प्लेट्स के सवारी साधन चलाबऽ पड़बाक नियम लागू कयल गेल अछि। उक्त नियम के पालना नहि करऽवला सवारी चालक सबके ट्रैफिक प्रहरी कार्यवाही करैत आयल अछि। पछिला समय निषेधाज्ञा किछु सहज करैत अखाड़ 14 गते धरि थप कयल गेल अछि। रूपा सुनार प्रकरण में पकड़ायल पड़ल घरबेटी रिहा भेल अछि। जायतक कारण कोठली भाड़ा में नहि देने आरोप में पकड़ायल पड़ल बबरमहल घर भेल घरबेटी सरस्वती प्रधान रिहा भेली अछि। टेलीविजन कार्यक्रम प्रस्तोता रूपा सुनार के जाति के कारण अपन घर के कोठली भाड़ा में देबऽ नहि मानने आरोप में पुलिस हुनका पकड़ने छल। जिला सरकारी वकील के कार्यालय हुनका मुद्दा अदालत में नहि लऽ जाकर रिहा कऽ देने महानगरीय प्रहरी परिसर काठमांडू प्रमुख एसएसपी अशोक सिंह जानकारी देलनि। प्रहरी अनुसंधान फाइल जिला सरकारी वकील के कार्यालय में बुझौने छल। सरकारी वकील के कार्यालय से घरबेटी विरुद्ध प्रमाण नहीं पहुंचल कहैत मुद्दा फिर्ता केने एसएसपी सिंह बतौलनि। प्रधान के छुटाबऽ के लेल शिक्षा मंत्री कृष्ण गोपाल श्रेष्ठ महानगरीय प्रहरी वृत्त सिंह दरबार पहुंचल छल। प्रधान के 3 दिन हिरासत में राखि कऽ अनुसंधान कयल गेल छल। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग आंतरिक राजस्व विभागक तत्कालीन महानिर्देशक चूड़ामणि शर्मा सहित 3 गोटे विरुद्ध विशेष अदालत में मुद्दा दायर केने अछि। अख्तियार शर्मा सहित तत्कालीन कर फर्छ्यौट आयोग के 3 गोटे पदाधिकारी विरुद्ध विशेष अदालत में भ्रष्टाचार मुद्दा दायर केने अछि। अख्तियार कर फर्छ्यौट आयोग के पदाधिकारी कानून विपरीत बदनियतपूर्वक 1,33,20,585 रुपया कर छूट देने आरोप में भ्रष्टाचार मुद्दा दायर केने प्रवक्ता नारायण प्रसाद विशाल जानकारी देलनि। आयोगक प्रवक्ता नारायण प्रसाद विशाल के अनुसार कर फर्छ्यौट आयोग के अध्यक्षक रूप में लुम्बध्वज महत तथा सदस्यद्वय उमेश प्रसाद ढकाल, चूड़ामणि शर्मा ढकाल अधिकार क्षेत्र से बाहर जाकर करदाता संग कर फर्छ्यौट समझौता क क राजस्व रकम चुहावट केने संबंध में मुद्दा दायर कयल गेल अछि। अब एकटा अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत में कोरोना वायरस सँ दैनिक संक्रमित के संख्या घटित गेल एखन 50,000 में झड़ल अछि। तहिना कुल संक्रमित के संख्या 3 करोड़ से बेसी पहुंचल अधिकारी सब जानकारी देने अछि। कुल संक्रमित मध्ये 1 करोड़ पछिला 50 दिन में थपल स्वास्थ्य तथा परिवार कल्याण मंत्रालय जनौने अछि। मंत्रालय के अनुसार भारत में कोरोना वायरस से कुल संक्रमित के संख्या 3,28,209 पहुंचल अछि। पछिला 25 घंटा में 50,848 गोटे संक्रमित थपायल मंत्रालय के अधिकारी सब बुध दिन जानकारी देने अछि। ओहि अवधि में भारत में कोरोना कारण 1,358 गोटे के मृत्यु भेल अछि। एहि संगे भारत में एखन धरि कुल संक्रमित के संख्या 3,90,660 पहुंचल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दे जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।